मकई रोटी तावा में मंगला चल गेल हवा में, पूरी जिलेबी तेल में, मंगला चल गेल जेल में। हाँ, इएह केना सब गुजर जेतौ? हाँ, अंगरी लए लै छी मुँहमे कहिया मंगला गेलै जेलमे, जंगला गेलै खेतमे। कहली ने बकरी खोले जाय ला। बकरी खोले जेबी? एहिठिना ई बोरा छै या एते बनि भेलै है। हाँ, बकरी से बनि सब लावलिए है। भैया, ओ छोड़ा सेवा के बियाह भेलै बुझली, एबरी अभी धान तान चार तार कुटा के हमरो बियाह कए दियो। के पूछतो? अरे के गोड़ा के के पूछै छै? एना के जे लेना रहै छी, एना एना जे केना रहै छी, एहिमे के के करतौ तोरासँ? हँ, एते गोड़ा के बियाह होइ छै, हमरा से कोई नहि करता। कपर जरुआ हमरा भगवान हमरा की दए देलकै तकर थाह नहि छै। हँ, कते खटबै हम मरबै। एहिठिना रह बोरा पर, कोइ ले न जाउ एकटा बोरा उठा कऽ। हमे जाइ छियै मालिक लग आ कतौ जे जेबही आ एकटा बोरा जे देतौ, ई झाड़ि देबो हमे। बकरी नहि खोलबै? कहली ने बकरी लए गेला। बकरी के नाना दिए, ओकरा बाड़ी में के ठोकि दिए आ बोरा सब छै। नहि। हाँ। अभी दाढ़ी कटेबै, पैसा लाय ना। जाइ छियै मालिक लग, की करबै, पैसा नहि छै एको टका। बकरी चरबै ले जाइत रहै छै ओ छोड़ी जे छो देवयानी। हाँ। कहैत रहे छै, अरे छोड़ा, अरे दाढ़ी किया ने कटेले छी, तब सुंदर लगबी देखै मे। भाभी भाई से- हमरा ले बियाह करते हमरा से नहि। बियाह लए कते देह जरै छौ आ पूछै छौ तऽ कोइ न। हँ, अल्ले तऽ नहि रहबै, हमर धान ले जो। ए रे हे, ए देखी बोरा ले आइ छै। चल बोरा ले, चल चल ओतऽ हम बकरी गाय छै ठोकि देबै हम आ चलि जेबै हम मालिक लग, हमरा बेर भेलै। एहिठाम रह। एकटा बोरा कोइ उठा के लेतै, हमर एक मन चलि जेतै। खेबही की साल भरि खेबही की रे मुँह दुसारे बिलटौआ? मालिक नहि देतै धान? धान तऽ मालिक जे बनि भेलै से हिसाब कए कऽ देलकै हमर। हम तऽ मालिक के देतौ, तोरा की भेल छौ रे? रे कोढ़ीबा, की जनमलही? अखन जे संग संग खैती तऽ एते तोरो हैतियै, साल भरि तऽ खैती मजा सब बैठ कऽ। हाँ, एक गोरा कमेबै आ एवरी तू दाबी खेबही। हमरा एवरी दाबी अगहन में बियाह कए दिअ से कहि देलियौ। बियाह पर बड़ सुरता छौ। सब गोरा बहरिया कहल रहै छै, हमरा बहरिया नहि था। बहरिया नहि हेतै तऽ पूछै छै कहाँ कोइ। एहिठाम रह, हम जाइ छियै, बकरीके ठोकि देबै, जेबै मालिक लग। एको बेर अङ्गनासँ जे जेबही आ लए जे गेलै तऽ एगो साँझ गलहत्ता खैचबो चमेटा। आ लगियो पिसाब करै लए नहि जेबै क्या? बात करै छै। छटेल छै ई केहन? हम जाइ छौ, नहि जे अङ्गनासँ कतौ। अले जो। बोरा आर छोड़ि कऽ चारू भरा देखै छी खुला छै, कोइ नहि उठा लेली। दिन लगवा या भागली तऽ साँझ खिन तोरा हम तेहन के झाँटबौ ने जे बापसँ भेंट करा देबौ हम। नहि तऽ अङ्गनेमे रहिहे, कतौ नहि जिहे। बाप रे बाप! ओहो भरत दाजू! वाह, हीरो लगे छी भाई, की बात, चश्मा उश्मा लगा के सुपर। अहाँ कोनो हीरो से कम लागै छी। वाह, बैसू। केना की तऽ अपना आरके बहुत दिन के बाद भेट भेल। नहीं, बहुत अच्छा। एनाहिते घूम फिर और गेल रहली बाजार आ कहली कि घरेमे बैसै छी, बड़े खुशी लागल और अहाँ एली, नीक लागल। अहाँके तऽ भेटै खातिर हमरा तऽ एते मोन करै छल ने, तऽ मोन होइ छलै कखनी जाकऽ हम भरत सरसँ भेट। वाह! की कहू? और समाचार सब कहू। बड़ा बड़ा बढ़िआँ। चलू ने, वएह रंगीन दुनिया बनाबै छै। घूमे जाइ छै। चलू ने, बाहर घुमै जाइ छै। कते पैसा पैसा सब कऽ देबै। विदेश चलब घूमऽ? विदेश नहि जायब, अपने देशमे अखनी बड्ड मजा आबैए। ठण्डके मौसम यऽ आइ काल्हि, पहाड़ दिशा चलू ने, रमाइ छै। हाँ, तऽ 2-4 दिन के छुट्टी लेके जाय पड़तै, यानी कि छुट्टी निकालि के जाय पड़तै। अपने खुद मालिक, अपने छुट्टी निकालि कऽ- मालिक मालिक अपने छी, लेकिन तैयो भी तऽ टाइम मिलाबऽ पड़ै छै ने। टाइम मिलाउ ने, टाइम किया ने मिलेबै? मिलबै छी 2-4 दिन। फेर मिलब, पैसा कौड़ी तऽ छेबे कयल छै कमबै लए। टेंशन नहीं, पैसा के कोई टेंशन नहीं। और सर? सब बढ़िया, सब बिंदास। आ भाभी के हाल खबर? सब झकास। ठीक छै? एकदम। कए टा भेलै सर यौ? कथी कैटा भेलै? बेटा बेटी। बदमाश। नहि सर, अहाँ तऽ ओहि सबमे तेज छियै। अब मालिक। नमस्ते नमस्ते, की छौ हाल खबर? हाल खबर की रहतै मालिक? जाके तऽ गरीब जीवन छै तऽ सब दिन तऽ दुखिते रहै छी। कैला गरीब दुखी जीवन महाजीवन। कैला दुखी? की भेलो काकी, गरीब जीवन छै जीवन नहि छियै? आब की करबै मालिक, एकटा एहिमे रामलाल छै ने हँ, बेटा हँ। बकलेला, हँ एक तऽ ओ माने गुड़कैते रहै तखनिए ओकर बाप मरि गेल। हँ तऽ आब ओतेक दिनासँ तऽ छलियै सकै छलियै काम करै लए, हँ तऽ कमबै लए आधमे तऽ कमबै छलियै एक मन, आब तऽ सर बूढ़ भेलियै, नहि सकै छियै ओतेक। कहै लए तू की चाहै छी मालिकसँ से खोलि कऽ कह ने। कथी भेलै? कहलियै मालिकके हमरा बेटाके कतहु एकटा काममे लगा दियौ बाँधि कऽ। मतलब काम लगा दिए? हे एना से ओना ओ बकलेला करैत रहै छै, बौआइत रहै छै भरि दिना। कोन मस्करे काम कते कर- कतौ कोन काम पढ़ल लिखल हौ? नहि छै सर। पढ़ल लिखल नहीं, कथी काम पढ़ले लिखल? पढ़ेने नहि छी बेटाके? नहि पढ़ल छै। अभी कमती में नहियो कम पढ़े आदमी तो 10 पास करे के चाही, न कि 12 पास करे के चाही। चाहबे करी। मालिक आब ई बात रहै, अपना पेटमे खाइ लए पुंगे नहि करै, पढ़ेबै कतऽसँ? कमेन और नहि ने रहै कोइ कमेन। कोन कोन? कखनी पेटमे पुगे नहि पुगे, अखनी तऽ सरकार आर कते नीक नियम लगा देने छै, पढ़ै लए एको टका लागै छै ओहिमे? नहि ने लागै छै। चल खैर नहि कोनो बात, नीके जगह एली तू भरत सर, एते आदमीके तऽ जागीर देने छियै, बुझलियै ने, एकटा सेवे रूप बुझलियै। देखऽ पड़तै। एना करना तऽ चलै छै अपना सब होतै तऽ अगर हमरा फुर्सत हो तऽ ठीके है, नहि तऽ दुनू गोटाके फुर्सत होतै, चलू घरमे एक बार देख लेबै अगर लड़का केना की है, शिक्षा बोलऽ के काम को सब देखऽ पड़लै ने, ओहिना तऽ काम दऽ देबै। चलू ने तऽ अपना आरके घुमै लए काम जेबे मालिक करै सब छियै। करै छै, वएह कनि बकलेल छै ने, कखनो भंगरा जाइ आ छै। बकलेल करऽ लगतै ने मालिक, अपने के सुधारि देबै। यौ भरत सर जी। है कतऽ लागै ऑफिस जाइ छी तऽ अहाँ अपनेसँ पानि भरि कऽ हमरा पीबैत रहै छी, हमरा बड़ा लाज लागैत रहैए। सुनू ने सर। तऽ अपन साथी भाई छै तऽ कथी भऽ अहाँके गेलै? साथी भाई, एकटा लोगोके गेस्ट कारूके तऽ स्वागत करतै। हम तऽ कहै छी अहाँ अपने ऑफिसमे राखि लिअ। आ बकलेल आदमी के राखि लू आ चाय के जगह जे है कुछो राखि दे, पानी में चाहे उल्टा पुल्टा भरत काम सर कऽ दे। सुनू कहै छी, बेटा से नहि कतबो करतै। चंखार रहै छै ने हँ। तऽ माय बाप ओकरा बकलेले कहै छै। अच्छा अच्छा। बुझलियै, अहाँ लए बकलेल पानी नहि करत। तब तऽ ठीक है। बाप रे। तऽ ठीक है। काम करै छै मालिक की मोरे ने बुझै छै कोनो चीजके। बुझऽ अहाँ लागतै रहबै सब ने चीज। तऽ बड़का लए एतै ने तऽ कनि मनि सीख लेतै, कनि मनि बुद्धि ज्ञान भए जेतै, कमाइयो के तऽ खेतै, मरि जायत तऽ अच्छा कोई बात तकर नहीं, टेंशनमे छी। टेंशन नहीं। कतऽ छौ बेटा? घरे पर छी। भैया जो हमरो कनि बात करै छै बुझली, जो तब बेटा कहिया आबै लए तऽ काम करतौ जो। नहि बौआ, हम मालिकेमे 15-20 बरससँ लगल छै, काम करै छै एकरे। एहिमे काम करैया? हँ, ई घरके पोछा झाड़ू बहारू। बहुते बस भऽ गेल। एना कर ना, कनि मनि जे है सर सफाइ कऽ दे। हम जाइ छी। हाँ हाँ कर, आ ओहिके बाद जे होतै तऽ मतलब तब होतै काल्हि नहि खनी- चिन्हली हमरा, काल्हि खनी मालिकेमे जाके रहै देख छी। लेबै एकर बेटा केना हम तऽ नहि देखलियौ आइ भरत सरके घरमे, फर्स्टे एबे केलियै। ई हमर साथी हम तऽ छै। ऑफिसमे रहै छी। हँ साथी छै। ओ नहि बुझना हाँ छलै। लेकिन बाहर उहार तऽ सर सफाइ कऽ दे कनिका। चलू ने तऽ बाजार दिस चाय। जाइ छी हम। नहि बुझै काल्हि खनी देख लेबै एकर बेटा। ए, मालिक कोनो भी हालत से हमरा जिन जे आदमी 10-12 से काम करतै आ ओकर घरके अहाँ स्थिति नहि बुझना छियै। काम लगाइए टा दियौ आ मैया सुन ले, काम नहि लगा देतौ तू हमरा कहिह जब एकरा नहि रख नहि, देबै। से हमर मालिक बहुत ईमानदार छै। ल ल ल तब ने 15-20 बरस ल तक काल्हि खनी हम तोरा बेटा से बात उत कऽ लेबै घर जाके। हेतै ने? सर सफाइ ले कऽ काम दे कर निमन ले। से कनिका। चलू और सब की? जाइ छी पहिने ओने से बढ़ि मालिक एते करै काम नहि भेल, की करबै भगवान दुख देने छै हमरा। बोलि लै छियै सबटा। भगवान हमरा कोना बेर बतलेला, हमरा काम भए जेतै ने तऽ छोड़ि देबै हम, नहि छै। भगवान की करबै आब, सब कते सकबै? ओहो जे भगवान ओकरा कतहु काम भए जाय तऽ हमर दुखे ने भागि जेतै। आब सकबे ने करै छै। इएह छियै यौ काकीके बेटाके घर? हाँ इहे बुझाइ। बाप रे बाप, इएह छियै? हाँ, कतऽ रहै छै हो? कतऽ रहै छियै? धरती पर रहै छियै हो। खबरे ही नहीं हम लोग आना कथी ई तऽ पार्टनर उठा चौबैया यौ। के है यौ? हाँ मैं आगे यो अगर दुइटा चोरबा सब एलो गे ई तऽ बुझाय फंसा देती यौ साथी ई केहन आदमी ठीके ओकर माय कहलकै यौ बकलेल छै यौ ए औंठा बाहर निकाल तोरा दूध पियै छै अगर मैं आगे तोहर माइये पठेलकौ माय गे माय गे करै छी एहन आदमी के रखबी ऑफिस में यौ हाँ साथी ए ठाड़ा हो अतिया कहिल धराबे रे अतिया ने बिस्कुट देबौ या दे ना एतऽ ठड़ा हेबी तब ने देबौ दे पैसा जे देबौ तऽ काम होइ छौ कयल तो कोन कोन काम करि लै छी कोन कोन काम कर लै छियै कुल्हा बढ़ार लै छियै ओकरा नीप लै छियै भनसा आरू जे करऽ लगै छियै तऽ मैं तऽ ओकरा हम आँच दै छियै खड़ आरू आनि दै छियै जरना आरू आनि दै छियै कोन काम नहि छै कयल रे ई लड़का के काम करी कि लड़की के काम करी झगड़ो बुझाई तो मारो खिया देती यार एते से हल्ला कतऽ रही तोरा आर के ले तोहर माय जे जतऽ काम करै छौ वएह छै मालिक पक भक करै छी कोनो फिल्म के हीरो छै मालिक हमर मालिक रह जे ओतारी दिल्ली में की पार्टनर हम कहै छी अहाँ हीरो लागै छै तऽ अहाँ कहै छी भक की कहै तो उ बात तो सही है लेकिन ये तो कोई वैल्यूए नहीं करे छै यार हैं? सुनू कहै छी जे आदमी पुलिस प्रशासन के स्टार आरू के नहि बुझै छै तऽ ओकरा लागी सब जवाने रहै छै ए, बुझलियै अच्छा अच्छा तऽ अच्छा। ई मालिक आ उ बुझै छै सब आदमीए छै मैं आगे मैं आगे वाला आता ठाढ़ हो न जाके बैठ रही छी सोफा सेट पर कहना जे धान ओगरे ले बेसी उ नहि बुझ गी तऽ धान तू ओगरै छी कि ओकरा पकड़ि कऽ बैठल छी एना सुन ई नेमचूस खाइ है कि कि औंठा चोभी हो ई औंठा मीठ लागै छौ चोभैत रहै छी नीक लगै छै तोरा आर कतऽ रहै छी रे ओ बात तोहर माय गेल रहौ मालिक लग कहलकै हमर बेटाके नौकरी लगा दियौ घरमे भरि दिन बैठल रहै छै एकोटा काम काज नहि करै छै आब बूढ़ भए गेलै कते काम काज करबै हम तऽ हमर माय एतै तऽ ने माय आबैत हेतौ काम करिके एतै किया ने कतऽ कहाँ से आयल एगे माय गे गे चोर एलौ गे ए चोर छियै अरे धान ले ले लिया ई तऽ वास्तवमे बकलेल छी तू यो वही बदनाम बकलेल छी बदनाम कर देती पर की भेलै रे कोन चोरी एलै हे कभी नहीं दुनू चोरबा सब कहियो लोक हेबी कि नहि हेबी हँ ई तऽ छै मालिक आयल छै ओकर साथी छै तऽ चोर छै कहिया लोग हेतै गो बाप राज मालिक की करबै मालिक कहै छी ने नहि कोनो बात नहि, देख नहि, लेबै। वर्षा तोहर नहि गलती नहि छौ काकी एकरे गलती कोई लूर नहीं छै अपने मालिक छै जकरामे काम करै छै गो गे, गो बाबू गो नीकसँ बैठ बराबर बैठ नीकसँ एतै बैठ एतै बैठ बैठ ककर चप्पल लाबली उठा मालिक के जे ऑफिस में राखि देतो तऽ मालिक कहतो ने एक गिलास के पानि पियाल भोर साँझ आ जे मैं गया गिलास पानि ककरा नहि दे पियाल गे ई तऽ हमरा किछो नहि बुझै छी कुछो नहि बुझै छी एना के औंठा चुबै छी हे देखी ई तऽ जूठो कर देती पानी लऽ के हमरा पियती जूठो कर देती हमरा के ना लगी नहि नहि घर में रहै छै सब चोबै छै सब दिन आदत नहि ने छौ चोबै के आदत छलै छोटे से अहाँ आर आदत छूटि जेतै दूगो चीज नहीं छूटी मालिक दाढ़ी कटेबे पैसा दिए न कनी पैसा तो देबो बौआ पहिले ई मैं दाढ़ी कटेबे पैसा दिए ई जे औठा जे चबै छै ने एहिके ठीक कर न नहि हमरा निमन लगे मन घिनाय ना एते बकलेल के राखबै हूँ बेजती रेपुटेशन पर पड़ि जायत ओ तऽ मैया बहुते बकलेल छौ ठीके कहलियै हम कहलियै नहि हेतै हे देखी नहि बौआ जे जे कहबी ने से से कहबी तऽ नहि हेतौ हमरा होइ छै क्या कथी कहबै से कहतै तऽ ने ओ जे कहै छौ ई काम कयल हेतौ कहियो हँ होइ छै ई काम कयल होइ छौ कहियो हँ होइ छै हँ सब काम कयल होइ छै सब काम होइ छौ क्या रे तू जखनी से गई तखनी से हमर धान वगैरह न छियो कि नहीं की ओगर नहि छलै हँ छलै अंगनेमे ओगरना रही हैया मालिक के बैठकियो टा ने देलियै हमरा यही दिमाग अस्थिर रहि रहल मालिक हे हम मेरे हम बैठू मालिक के जगह जूता लेबो हले बैठू नहि मालिक नहि बैठू भेल भेल कोई बात नहीं मालिक हमरा हे ई जूता दे दब की हँ, देतो। लगैया ई चप्पलो नहि हमरा ओहिठाम। बैठ ने देतो मालिक के छै तऽ मालिक के कोन कमी कमे भी छै तब ने मालिक ने जूता निमन चप्पल काम लेबी कर पैसा कमा एहन जूता तऽ कहते अहू से निमन जूता कीन अपने अहाँके जते बकरी हाथ मालिक हम सब चढ़ा लेबो बकरी चलाते ऑफिस में। किन में आगे ऑफिस बकरी रहै छै कतऽ छै काम लगा देलक। एको दुए डन रखना जे छै। कुछ कहू आदमी नहि मस्त मालिक छै। बकरी रखने छै। अहाँके मूड मालिक फ्रेश अपना- करना रहै। फुर्सत नहि होइ छै। मालिक अहाँके ऑफिस में जते कुल्हा चूल्हा सब के नीप देब हम नग में। कुल्हा कोन रहै छै कुल्हा ई ई कतऽ छौ ई कहि ने ऑफिस के काम हम आ ना। मालिक सब हाँ। जानै। एकरा पूछियो ना कोन काम करे। ए, तो एना करू ने एकरा गेट में नहि राखि दे गेट के। मेन गेट पर। हाँ। गेट खोल के खाली हाँ। है ना ओते तऽ कर सकी। गेट पर हेतौ ने ठाढ़ भए लोग एते तऽ ओकरा ढोका खोलिह फेन लगाइह हेतौ ई कयल। गेट मानम में आगे। गेट पर रहिह कहि ने हँ कहि ने। हाँ हाँ हँ कहि केबाड़ी जे होइ छै ने तऽ उ रहै छै गेट पर लागल जे अंदर घर घुसै छै ए तऽ ऑफिस में केवाड़ियो रहै छै। केवाड़ी नहि तोहर की रहै छै? केबाड़िए रहै छै ओकरा मुँह रहै गेट छै। कहै छै इंग्लिश मे। कही डोर ना। माने टका। लोग आबै छै ने तऽ लोकके कतौ मालिक लग जेबै तऽ कहियै कि रे मालिकके पूछऽ दे कतौ मालिक तऽ जा देबो तऽ जा दिया फेर ढोका लगा दिए। हेतै कहि ने हँ हमरा हेतै। हाँ हेतै हेतै। हेतै ने। हाँ वएह तऽ ताला मारि कऽ मालिके के नहि चलि जाइ हँ। हेतै से नहि ने करबही। उल्टा नहीं। उल्टा काम कऽ देती तो। ए मैं गे ठीके कहै हमे मामा गाम गेलियै तऽ मैं के एक दिना कह दे एकटा घर में हम अथी ताला मारि के चलि आलियै कि नहि चलि आलियै? ठीके बात कहै छै नहि, से नहि कहै छै। भरि दिन वही ऑफिस में बंद करके चलि नहि जेतै। नहि मालिक कहै छै की जे एक दिना चलि गेल रहै ने तऽ बढ़िआँ से ताला आओर लगा कऽ तब ई गेलै लेकिन छोड़त नहि घरके। आने के ओहि के भीतर में मालिको के बंद करके चलि जाए हैं। ई की चोबै छी तलो चाबी के नहि चोभऽ लागियो तेहन काम नहि करियो ले काल्हि से चलि आबियो बुझली काम करियो। आ टका कते देतै मालिक के टका? टाका के बात तोहर माय करि लेतौ। हम बात करबै मालिक से। हमरो 50 टका दिए पड़तो हम जगह छुछी आरू खाइ ला चूड़ा मुड़ी आरू खाइ ला। तोरा मालिके देतौ तोरा 100 देतौ ले। नाश्ता आ एहन खाइ ला। जूतो कीन देतौ काल्हि। चाय पिए ला। मालिक आज चाय पिए दब। हाँ अगे चाय पीबो न। हाँ हाँ देतो मालिक। 4 महीना में फूल जू। फूल जू पर करबी तब ई ने। सटकल तऽ छै। काल्हि से एबो। ले चलू बड़ लेट भए गेल। काल्हि से एबो मालिक गो। कोनो आबै छै। हाँ गो। हेते हेते ले। हाँ गो काल्हि चाही हाँ। चश्मा दे दे ना। हे गो बाबू हे गो। काल्हि कोट पेंट लगा के हेतौ देबो। की भागी ठीके छै बुझलियै। काल्हि दिना हमरा कोट पेंट सिया ना देबो। सुनता हम मालिक से बात केलिए जे मालिक असकरे छै हम गरीब आदमी ओकरा बाप नहि छै मरि गेलै तऽ कोनो काम लगा दियौ तब ने तोहूँ बाबू साहेब जकाँ कपड़ा पिन्हबी 2 पैसा रहतौ खेबही तब ने कोइ बियाहो करतौ कतौ लड़का कमबै छै। ए काम करऽ लगबै तऽ हमरो से बियाह कर दे ना। तब 100 आदमी एतै। तऽ कनिया हेतै मैं ना गे मैं गे। हाँ तऽ कनिया हेतै तऽ कनिया के गोड़ लगबै तऽ क्या टका देतै गे? कनिये देतौ कनिये के गोड़ लगबही गे कनिया तोरा गोड़ लगतौ काम करबही ना। हमरे गोड़ लगता? हाँ तऽ हम पैसा देबै। पैसा कमेबही तऽ ने देबही। कमेबही। नौकरी करबै ना। नौकरी मैं गे हे हमरा कनिया के एकटा मैं गे तू आलता कीन दिए। हाँ कीन देबै तू कमा एकटा अथी अथी कीन दिए एकटा बक्सा जे छै ओहिमे से जे सिन्दूर आरू निकालैत रहै छै एना के झाड़ैत रहै छै केश। सब बाप रे केश मारू लीवन आरू बनैत रहै छै मैं गे। कते खुशी में रहबे पहिने हेतौ गे तब ने जे जे कभी से से देबै। मैं गे हे ठोर रंगा जे लगबैत रहै छै बाप रे से तऽ मनी देखते रहै तार छै। हमरा जाइ छियै जो बुझली। मैं गे तू कहाँ ठोर रंगा लगबै छी गे? हमरा बूढ़ भेलियै नहि लगबै हम की करबै लगा कऽ। बाप आ मरि सिनूर गेलौ। कहाँ लगबै छी कहियो? बाप मरि गेलौ तऽ हम केना के लेबो? ए मरि गेलै तऽ नहि। नहि। हमहूँ मरि जेबै तऽ हमरो कनिया एहने गपशप बजै छै बकरलहा। एक तऽ ओ दुख पड़ल से भूजै छी हम आ बो भेल नहि छौ अखनी। अगे हमर कनिया जे हेतौ हमर कनिया ला 7 दिन के चूड़ा मुड़ी नेने अरे अबी। बाबू अच्छा जहिया हेत कहलकै जहिया हेत ने बो तऽ करिह फदका। पहिने काल्हि खिना कहलकौ ने मालिक आबै लए चलि जा गंजी लगा लिह सूट चोटा लगा लिह आ जिहा मालिक ल पहिने नौकरी हुआ दही ने तब ने बियाह या शादी देखबी के। अरे वाह! हम जाइ छियौ। नौकरी हेतै मैं गे हम अथी जोड़ी आरू टांग में बान्हि के जेबौ। चुप चाप रह ओते हाला नहि करिह लोग सुनतौ। हम जाइ छी बाड़ी।